अपना बहू के रहते हुए दोसरा के ढेर पीट कऽ देबै। आब पेट हम ढेर अहाँके कऽ बहू देबै। छी, अहाँ हमर सएह छी। दिल से जे मान लेलियै एक दूसरे के, दिल से वएह- की पूरा तन मन धन से हम मान लेलियै, बुझलियै? बाहर भीतर जाइ छै, कमाइ छै, खटाइ छै, बाल बच्चा लए सोचै छै। ई सरदवा देख ल, देख ल। देखक बाप रे बाप। गे, कतौ हम जीत जाट होके चश्मा उश्मा लगा के जब निकलै छी तऽ टोकि किया दै छी तू? आँय? टोकबौ केना ने रे मनसा रे सरदुआ, तू बियाह कऽ के हमरा लऽ एलियै घरमे आ रखने छियै, हम काहि काटि रहल छी। बाप छौ बूढ़, भरि जिंदगी बापे कमा के खिए तोरे सरदुआ। अब बता। आँय? बता, आरती उतारियो तोरा? ना ना। आँय? हम तोरा आरती उतारी? तू कले हमरा आरती जे उतारी? घुमहु फिरू बाहर पर लगबे बहुछा बहु जका रह। नहीं। बुझली कि रे? नहीं, बूढ़ भेल जाइ है आ नाक लागल जइतो, बुझली? बाल बच्चा जे जन्मत तोहर करेजी काटि काटि के खैतो भरि जिंदगी। ये इहे- कमा लेबे, ए, कमा छत लेबे पर ओते हम चढ़ कऽ- कमा के रखने छियै। हाँ, बुझली कि बाप नहि? रे तू अपन चुपचाप रह। कते हमरा कमा के रखने छी तू जे देखतौ राही आ पतो बटोही। नहि तऽ बाटने घोरियै कि हम एते रुपया वाला छियै गे? आँय, चुपचाप रह। बदलन मर्दाबाद, चुपचाप तू बाहर के रास्ता धर ले, नहीं तो हमरा हरदम से बुरा कांय कोई कांय नहीं कांय आबी। कांय करत रह। कांय कहों नहीं निकलू तऽ करतै, कांय कांय कांय। कांय नहीं करतै। गे, केना बहस कर छै? तू घूमे ले बुझली कि जाइ नहि? छी, खेल खेले ले जाइ छी तू, हाँ? तऽ घूमे नहि जाइ छै, कहाँ जाइ छै गे? बहुत हम तोरा बर्दाश्त केने जा रहल छी, बहुत बर्दाश्त। बर्दाश्त। हाँ, जहाँ मन होत तहाँ हम जायब। जे कथी के हल्ला होत? जहाँ मन होत। समझावे ना कथी के हल्ला होय। कथी समझै? हम अभी निकलली हन, जाइ छी घूमे ला तऽ ई कतऽ कतऽ चललै? हम बता। पूछो ना। अरे घर के गार्जियन नहीं है? नहीं। उन्हें पूछ कर जाइ छी से ओ चश्मा लगा जाइ छी, कत जाइ छी रे? हम छियै घर के गाड़ी। हैं? तू छह घर के गाड़ी। गार्जियन कहाँ छी तऽ जाइ छी? गार्जियन जकाँ रहू अहाँ, है ना? तऽ अहाँ नहि गार्जियन बनू, बुझलियै ना? तऽ एगो चीज याद रखो, हम अहाँके बहू छी। रे हीरो। भागनी छी। तऽ बहु छ तऽ बहु जकाँ रह ना। कथी? बाप आ my केना बनै छै हमर? नहीं नहीं, बहू कथी जे से सबको कर्म करैत रहो आ बहू टुकुर टुकुर देखैत रहो। देख छ। देख, देखैत रहो। आ ठीक से बाज। हैं? ई जे जोर से बजे हल्ला कऽ के लोको अगल बगल की कहत? जनबाबे जे दुनू हतम प्राणी ना। में झगड़ा होए। अच्छा ई बता, आइए के है। शादी के तो 4-5 साल भऽ गेलो, अभी तक हमरा सेहनता लागल है जे हमरा एगो पोता पोती होते, खेलैती दूरा पर। होत तऽ बच्चा जे है ना। आ तू? पोता पोती होत। घर में समय नहीं दै छी। पोता-पोती होता बाबू, लेकिन बहू वाला नहीं होता है ना। दोसरा मौके अरे, लगे वही ला जन्मा की का आइन अरे। दबा की कहले चाहे छी, बुझली? सब मर्दबा जनै छियो हम। हम और- पोल नहीं खोलै छियो अखन, सब तोहर खेला मेला जनै छी। हमरा पता है ई जे गे, चश्मा पता है, लगा जब के ये टोकै आ छी सेंट ना। साबुन लगा के जे तू चल दै छी, हाँ कहाँ जाइ छी, की करबी? से हमरा करबै सब गे, पता रहै करबै। छै। देख जा, कोई बात देख तो जा। नीक बात कहू रे। ए तू जा, तू जा। ने तू जरा- बाहर जाइ छी ने कमाइ लए जाइ छी नहि। आ फुटानी करै छी, चश्मा लगा फुटानी के करबै, छी। जहाँ मन होतै तहाँ घुमबै, जकरा लग मन होतै तकरा लग जेबै। ठीके जला छै। आ ई बोलक नहि हमरा लग। हाँ, बोलबे करबै। देख ले। बोलबै ना। देखली, एखन तऽ मुँह डंटा से हम ततारे लगबो। चुप चुप रहला कि नहि? कुन देखो ने तू ततारि का। हम ककरो बहुत से हम मिलै छी, बर्दाश्त ककरो से जुलै छी, ई के हमर माय जे हमरा बोलत? नहीं, नहीं, घरवाली हम बहु छियौ। जे तऽ बहु जकाँ रह ना। एते हक जल्दी। छै ना जे गारा में गमछी लगा के भरि समाज में घुमेबै। तू घुमेबे हमरा? तू घुमेबे? आ जाइ। तब किया तैयो समाज अहाँ में चुप जस रहू, जनम हम ले छियै ने, पड़तै, एकरा जस हम एकरा सुधारि देबै 2 मिनट में। ए देख ले। सुधार के बाबू रखी सुधार ना तऽ इहे दिन आ? देखै ला हमरा बाहर मिलतै। निकल सीधे, तू चलते रह बाहर, गाँव में तोरा गुजारा हाय नहीं हो। नारायण, बाहर निकल, बाहर निकल आ नहीं निकल अब तऽ की भऽ जेतै? तऽ कायदा में रह, कायदा में रह। कायदा से फालतू जाइ छियै। हाँ, एकदम फालतू फालतू जाइ ने छी तू। कथी फालतू ने कथी? फालतू जाइ छी। घर में मौगी मोरौ तोरो कोई कान भरि देलक हन कि कलुआ एना ने ओना करे है? हमरा पता है। देखी, बिना पात ने महके नहीं, इहो बात तू गौर कर लीही। जब तक तू गुल नहीं खिलबै छी कहीं, तब तक हमरा कान में एतै केना? तऽ एला तऽ एला ओइसे। फेर एला। ठीक छै अहाँ। अरे, नहि, अहाँ नीक छियै। लोकके शक के बेमारी धेने छै, लोक खराब छै। अहाँ नीक छियै तऽ एगो काम करू, 2 दिन 4 दिन आओर रहू गाँवमे आ तकर बाद काम वाला से बात करू, अहाँ चलि जाउ बाहर। नहीं नहीं, तू मास्टर नहीं, हम विद्यार्थी छो, समझाबै छी गे। तोहर बात हम समझबो? अरे। तार के सोच कऽ देबो, बुझली कि अरे। नहीं? जहाँ मन होतै तहाँ हम जेबै, जकरा से मिल के तकरा से मिलबै। जा। अरे ए सुन। जाउ, ठीके छै। लाज नहीं हो घर घुरि पर कऽ अभी खाले घर ढलाई नहीं भेलौ से लाज नहीं होबे हो। करतै। एक लाज एक नहीं दिन हो होबे रे, करतै। लाज नहीं हो, घर ढलाई नहीं भेलौ, बाहर जेबा से नहीं, शर्म कर ना। कमा के किया नहीं रखा? हैं? हम तऽ एते कऽ देलियौ, हम तऽ एते कऽ जमीन देलियौ। जथा खरीदने तऽ बेच के बना देतियै रे। ई जमीनी बेच के लाज नहीं हो, खरीद के देखाबो ना माँ कनी। के चाट। लेट रहै छी, सब दिन लेट भऽ जाइ छी। एना कऽ के कहै छी कि हमरा एहन जान यऽ, ठाढ़ होइके मन नहि करैत रहैए। केना केना टाइम निकालि के हम अबै छी आ तैयो आबि गेल छियै जे की पूछै छियै, टेंशन से तऽ माथा फटल जाइ है। टेंशन से? हमरा लगे बियाह हम बेकार कऽ लेलियै। की भेल? नागिन जखने निकले छै कि बिल में से निकल के फुफकार छोड़े लगे। चलिए, हे भगवान। परेशान कऽ देने है। तऽ अहाँ की कहलियै? की कहबै, मिले जुले जाइ छियै, ओनाहिते घूमे फिरे जाइ छियै, लेकिन पूरा शक भऽ गेल है हमरा बाबुओ के, हमरा बहुओ के कि हम अहाँ हमरा से बारेमे? प्यार करै छियै, बुझलियै? तऽ की ओ सोचलियै? कहै है की गुल खिलबै छै, हम बुझै नहि छियै, एहिसँ दिमाग लगैयै, बुझलियै? ए झटहा फेकैत है। ताकि झट्ठा फेकै छी लगैया कि नहि लगैया। ये झटहा फेको चाहे आम तोड़ो, ओहिसँ हमरा नहि मतलब, हमरा तऽ आम चूसे से मतलब है, बुझलियै। जब अहाँ से मिलै छियै ने तऽ ओकरा दुनियादारी भूलि जाइ छियै, आ हम चाहै छियै कि एना मिलना जुलना बंद कऽ के सीधे हम होला शादी कऽ ली। हाँ चलू ने, हमरा अहाँके बीचमे इएहो तऽ छी एकटा। हाँ, हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। ताहि दुआरे कहै छी कहिनो देर ला लेकिन अबै छी अहाँ लग तऽ हमरा बुझाइत रहिए जेनाकि हम 5 दिन के लेल हम खाना खोराकी खा के एकदम तंदुरुस्त भऽ हाँ गेल छी। तऽ एना बुझियौ कि आब पेट एनर्जी चलि भरले अबै रहत। छै अन्दर। एनर्जी रहबे करत, किएक हम अहाँके आ अहाँ हमर। आ घरमे रहै छी तऽ सदर खानही के टेंशन जते सतबैत जल्दी होय हाँ भागे के कोशिश करू, किएक तऽ हम तंग आबि गेल छी समाज से, अपने। घर से, बुझलियै। तऽ कते दिन आब बुझै अहिना छी दिन नजदीक आ रहल छी ने, ताहि दुआरे निकले नजदीक जैती। ई अगर फ्लैश भऽ गेलै कि हमर वाला है तऽ आओर बवाल भऽ जेतै, बुझलियै। किएक तऽ हमरा कनियाके है नहि आ अहाँके हम कऽ देलियै, तऽ ई अगर बुझियौ, अगर सोचियौ ढंग से तऽ समाजमे कते बड़का बात भऽ जेतै। समाज अहीं के नजर से सोचबै कहि रहल छी। अच्छा हाँ की कहते कि अपना बहू के रहते हुए दोसरा के ढेर पीट कऽ देतै, आब पेट हम ढेर अहाँके कऽ बहू देतै। छी, अहाँ हमर सएह छी, दिल से जे मान लेलियै एक दूसरे के, दिल से वएह- की पूरा तन मन धन से हम मान लेलियै, बुझलियै। सुनू ने, नहि होइए तऽ आइए निकलि चलू। आय हाँ अब आइ एकाएक देखियौ हम कोनो दिमागो नहि लगेलियै, कियाकि दिन बीतल जाइ छै, अब हम की करियै। सुनू आइ भरि हमरा दिमाग लगबैके मौका दिअ, कियाकि हम घरो से कनि देख लेबै की केना है। काल्हि भागि चलै छी। काल्हि? काल्हि। ठीक छै, जाउ अखन जाउ। इएह सब बात छलै, आब एक बेर बात डिटेल से में होतै काल्हि। ओ तऽ हमरा बुझल छै कि अहाँ हमर छी, हम अहाँके छी। जाउ। ठीक छै, जाउ, बाय बाय। अच्छा फुचका तऽ एकरा बता दै छियै जे केहन छै हमरा बेटाके गरियात। आँय यौ, कथी भेल? बड़ी मूड़ी नीचा कऽ कऽ जाइ छी, मुड़ी बुझलियै नीचा ने? कथी? अहाँके देख के मुड़ी नीचा केने छी? हमरा बेटा के मारलहुँ हम- ने, जोर से बजै छी, हम झोंटा पकड़ के पट्टा निकालि देब अखने। हम बेटा बता से दै छी। पूछे गेलियै अहाँ कि कैला मारलू हँ, कैला गा आँय? सनकल आदमी कहाँ कोई के हमरा रहिया? माय के गाली बहिन के देते तऽ मारबे करबै। अहाँके माय आइसते हले, हमरा बेटा ए, के ज्यादा मारब बोलू तऽ ने पूरा उल्टा पुल्टा। खानदान के उदेस देब, बुझलियै ने? हाँ तऽ एहि लेल बेटा के मारलू हँ। बेटा के मारू, बेटा के ओ तऽ मारबै कमे तऽ मार छोड़ि मारलू हँ। अहूँ के काटि देब, बुझलियै? कमे हिम्मत है मारलहुँ हन, काटे जे काटि के, देब। हाँ, छै गर्दन में गमछा लगा के आइ बेटा गाली देता, अहाँ बेटा के छोड़ देब ने? अहाँ के छोड़ देब ने? जन्मे नहि छलियै जे मारलियै ओना कहिया नहि लाज शरम नहि भेल। फेर पति कह- कहाँ उल्टा के पुल्टा रहिता? मत बोलू। उल्टा पुल्टा मत बेटा से बालू। पूछे गेलियै? बेटा गेलियै से पूछे? पूछे गेलियै हन, मारलखिन आ सियान भऽ कऽ नहि, मर्दवा भऽ कऽ बेटा बच्चा के मारे कानि के लगलै हन। कहलक तऽ मानि गेलियै। कानि कऽ कहलक ई ने बाहर जाइ है ने भीतर जाइ है, लोक के घर में मारने फिरे छै, अंगने अंगने कथी? घुसि घुसि कऽ अथी अहाँ से केने भीख फिरै मांगे छै। जाइ छौ, अहाँ से आँय? खाना मांगे भीख जाइ छौ, मांगे ला, भीख मांगब तऽ देबो ने करब भीख। एहन हम कि भीख कमाब या मांगब नहि तऽ कमाब, मांगब। अहाँ से की मतलब नहि, है? हमरा बेटा के देह में भिड़लो तऽ भिड़लो किया से पहिले कहू अपना ने। माय के कमाइ आँय? खाइ छै, बाप के अपना कमाइ माय के खाइ छै। कमाइ- तोरा अहाँ से मांगे तऽ नहि माय के किया ने चूरै छियै पकड़ कऽ, बाप के किया ने चूरै छियै कैला- से पहिले कहू कैला ने, चूरबै अहाँ अपना छोड़ बाप हमरा माय के? बेटा के मारब तऽ आँय? सस्ता छै। ज्यादा बोलबै तऽ अहाँ अहाँ सबके पीट के पाट देब। ज्यादा हमरा बोलू ने, पिटाब, मोन खराब नहि करबे करू। ना करते ना ताही बेटा सब बेटा के तोड़ के देतौ। बेटा समझ गाली गेलियै देलक कैला? पहिले? गाली कैला हैं? देलक? गाली कैला देलक? हिनका गारि पढ़ल कना हाँ। नहीं गारि पढ़ल कना, हिनका एते लोक के गारि नहि पढ़ै छै, अहाँके गारि पढ़लक। हमरा अच्छा। बेटा के देह में किया भिड़लहुँ हम से पूछ रहल हाँ छी। तऽ मारबै हैं? और मारब हम, देखब ओ तऽ भागि गेल, नहि तऽ और पीटब हम। के और मारबै? काटि देब कुट्टी कट्टा पर चढ़ा कऽ, अहाँके छोड़ बुझलियै? देब, हैं? छोड़ आ देब। सब पूरा- प्राणी के घर घुसि कऽ पीटब। हाँ तऽ अहूँके बुझलियै? घरमे घुसि के मारब, हाँ, ज्यादा बोलू हमर ने। घरवला माय के उठा कऽ लऽ एते आनब। कमजोर नहि बुझलियै छियै। ने? बड़ बड़ बलगर हाँ। छथिन, बड़ बलगर छथिन। बाप रे, बेटा के बलगर मरलियै तऽ बना केना गाँवमे करबै? देखै नहि फिरै छथिन। ज्यादा बोलू ने, खून कऽ हाँ। राखि देतनि या अनका कथी, बच्चा बच्चा के समझ के हमरा बोलै छै, देह बच्चा समझ के। पालन पोषण अभी मम्मी के केने लाउ ने छलखिन, तब बच्चा बता समझ देत के। केहन ए, अथी। मम्मी के चूर के विदा हाँ, कऽ देब। जहिना हमरा कमजोर बेटा के समझ लेलियै खून ने। बहा कऽ मारलियै हन तेनाहिते खून हाँ, बहा तऽ देब, आओर से मारब, बुझियौ देखै पहिले। छी के रोके। के, हाँ, तऽ कनि मर्द के बेटा हाँ, तऽ छै, गाली तऽ देत तऽ भीड़ मारबे के करब, देख टांग लियौ ने पकड़ के चीर पहिले। देब हम के, बेटा के, आरा बहुत मशीन हो। जकाँ फाड़ि देब आरा हम मशीन निर्लाज जकाँ। पतित बेशरम हाँ, तऽ कहाँ के रहितन। हमर गलती रहत तब ने। लाज हेबे नहि करै छनि, हमर कथी गलती है? तऽ रहत तब ने। तऽ ककर गलती है? बेटा के गलती नहि गलती छलै छलै कि नहि छलै बेटा के गलती? नहि छलै नहि बेटा के गलती। हाँ, आब तऽ जाके बिटिया बेटा- भिड़लहुँ, हाँ, से जाके पहिले बेटा कहू से ने। पूछू, भिड़ला जाके किया? पूछू। बेशरम माथा कहाँ खराब के करै छी। रहितन? रास्ता पेरा निर्लाज जाइत रहै छी, आदमी टोकि कहाँ दै के छी। रास्ता पेरा टोकत नहि, एहन खूनखार बाप के किया रोड है, छियै? अहाँके? अहाँ बाप के रोड छी? हम- अहाँ बाप के रोड छी, हाँ, हमर दादा बाप के के रोड छी, रोड है। दादा हाँ। के रोड छी, से पहिले कहू ने, माथा बोले खराब ने छी करै छी। अहीं। जाके बेटा के निर्लाज समारबै तऽ कहाँ टांग के पकड़ के रहितन? चीर देब हम, कहि के दै छी। आरो आरो हाँ, मशीन देखा देखा फाड़ि देब हम देबक। अहाँके। कनि खेत दिस जा कनिया, बाप रे, कहाँ चलिए धरफड़ायल? की बात? हैं? अरे कनी मान सम्मान माइयो बाप के रखू ने, बुझलियै? मान कथी ला- सम्मान? हाँ, अपना जा, माय कोन बाप के मान एहन सम्मान कोन रखू एहन ने। कुकर्म करै छी हम हैं? जे इन हमरा ज्ञान के बात समझाबे लगलन? बात की छी से खोल के कहत। कथी ला अहाँ जे से ओना परेशान करै छियै? केकरा? हैं? केकरा परेशान करै छी? सएह तऽ पूछै छी। ककरा परेशान करै छी? बेटा दिया कहै छी हम, हमरा बेटा किया एते परेशान केने छी? हम केले छियै? बेटा हिनकर कहलकै ना कि हम परेशान केले छियै? एते सुंदर हमर जे है से पुतोह है, तब हम हाँ। बेटा जे है से अहाँके पीछे जाती भेल। पुतोह छी तऽ बेटा के किया ने कहै छथिन? धो धो के चनामृत पी पियैत रहतै। ए, धो धो के चाट के पी देनाइ। हमरा की कहै छथि? हमरा अपनो की अहाँके कहै छथि? ख्याल विचार है? कथी के ख्याल जे ओकरा विचार? शादीशुदा है उ लड़का, केना ओकरा साथ हम कहली गलत संबंध बनैयै? हम बजाबऽ नहि जाइ छी ककरो। हैं? बजाबऽ नहि जाइ जे छियै? अतै तकरा भगबै नहि। हैं? आ तें जे ने नहि घरवला अतै छोड़ि देलक तकरा वएह दुआरे ने? बजाबै नहि। हमर घरवाला छोड़लै या नहि छोड़लै से आ कोनो दोसर घर मतलब उजाड़े पर लागल छियै? हँ, रे दोसरे के से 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 वाली कहै छियै आ दोसरे के से अथी की कहै छै बच्चा से या माय वाली कहबै। एना नहि बच्चा के नाम, अहाँ साला डूबि के मरि जेती। ए अहीं डूब जाओ। डूबि के मरि जेती। ओहन पतित जे बेटा गाँवमे अहाँ जनमेने चलै छी केना अहाँ ओहन पतित एना बे लऽ के? निर्लज बेटा जनमेने छी, हमरा नहि कोनो हमरा कहऽ वाला बेटा छै। है ने, अहाँ बेटा गाँव के बहू छियै। हाँ तऽ बहू छी, बुझलियै? एकर की मतलब? हैं? लाज बिल्ली मान में छी ने रहू, हमरा? बिल्ली में लाज रहू। नहि होइए? है कथी के लाज? मरि नहि जाउ। कथी के लाज? मरि नहि जाउ। प्रेम के डूबि लिए के मरि जाउ ने। तोरे कहने मरि नाक जा। कटबै छी तोरे माय बापके। कहने मरि जा। माय मरि बापके तऽ नाक तू कटबै जो। छियै। जे है। बेटा के पुतोह आन देल छी तैयो थूका गुह चटने फिरै चटने घुरे। चटने ओ तऽ फिरै। नहि बुझे है। हाँ। अहूँ तऽ बुझै छियै। दुनिया के केतनो अहाँ केना कार्रवाई मुँह मारने करबै। घुरै छी सुन, सौंसे? सुन। मुँह मारने दुनिया घुरै के छी? कतबो लाज कार्रवाई नाम कऽ लेबै किछु ने नहि होत कोनो गप कलुआ नहि। बेटा आब जे छौ से हमर जरू के गुलाम ए, बनल हमर छै। जरूर के गुलाम है, नाच के देखबै छियै। हाँ, किछु नहीं हैं? हुआ वाला किछु नहीं हुआ वाला है। अहाँ की कतबो बुझा पड़े? चुतरा पर तबला बजेबे नहीं हुआ वाला छौ कुछो रे बोरा। तोर ए, बेटा माय जे बाप। छौ ने हमरा चोली में बान्हल छौ रे, जो। ए, ए तऽ फत गाने ने। पहिले बात मानतै तब ने नीक बात लोकके लोक कहै छै तऽ झगड़े करै छै। यस कनिया बैठथिन। बैठबे तऽ करबे करबै, अपने घर छै, बुझलियै? की भेलै? कानै जकाँ मुँह कान लगैया, की भऽ गेलै? की करबै, लोक सुख से थोड़ी कानै छै दीदी, दुखे से ने कानै तऽ छै। की भेलै कहब तखन ने। ई नहि जनै छथिन, एना बजै छथिन जेना हमरा घरके स्थिति नहि हिनकरा पता छै। हम तऽ सब स्थिति कनिया जानै छियै, बुझलियै? लेकिन तैयो अहाँ कनिया छियै से पहिले कहू। अहाँके कहब तऽ लागि जायत खराब। कथी हमरा खराब लागि जेतै? कथी? खराब ई लागत जे ई ललिया नहि यऽ नेंगराके घरवाली, हँ। ओकरा साथे चक्कर चलबै छथि कालू बौआ। चक्कर? बुझलियै? हँ, से नहि पता अछि? पता तऽ हमरा सब बात छै, लेकिन एकरा हम केना कहियै आब समझमे नहि अबैए। इज्जत पर के पहुँचै नहि यऽ, इज्जत पर के। भरि गाम शोर यऽ कनिया, बुझलियै? एहन बच्चा सब बच्चा छै जे हुनकर बात नहि जनै छै। हम एते दिन नहि बाजै छलहुँ, लेकिन आब कहलियै आब नहि। हमरा बुझाइए कहूँ लऽ दऽ कऽ भागि नहि जाइत। आ पेटमे बच्चा सेहो छै ओहि औरतके। पेटमे बच्चा छै? हँ। आब ककर छियै से अपना सैके छै कि अहाँ घरवलाके अइ सेहो नहि कहब। पेटमे बच्चा छै ओकरा, भरल पेट बच्चा छै। दही बारे दही बा, तें कहियै जे ई चश्मा लगा कऽ ई बाबरी सीट के सरधुआ रोठा कहाँ जा रहल आँय? जखनी बाजिए तऽ हमरा अठी चोरी के मारि मारे, अठी चोरी के मारि मारे ई सरधुआ। देखियौ, हमरा किछो नहि पता है दीदी, की कहूँ, किछो नहि पता रहे। ई सब बात अहाँके पता नहि छलै? धू, हमरा पता रहते रहे तऽ हम बैठल रहती अभी तक? तऽ नहि छलै पता। सुनू, कहै छी तऽ अहाँके पता हम दऽ देलहुँ, बुझलियै? एहि चीजके अहाँ निगरानी करियौ, की कहै छै, पीछा करू। अहाँके घरवला छथि ने, पति छथि ने यै से कोइ आइसँ तऽ गाँव घर खराब होइ छै कि ने? आइ अहाँके घरवला केलक, काल्हि भने हमरो घरवला करत, ओकरो घरवला करत, तऽ अपन अपन घर सब उजाड़ि लेतै आ दोसर मौगी छोड़ि लऽ कऽ रहतै, से कहू पहिले। से तऽ सही बात कहै आँय? छथिन। अगर एगो के माफ कऽ देल जाय हूँ तही देखा देखी सब मर्दबा सबके मोन बढ़ते आ सब अपना अपना बहू के छोड़ि कऽ आ दोसर के तेसर के आनि कऽ घर में बैठा बैठा रखते। वएह ने कनिया, गाम पूरा कन खड़ल या सब पूरा गांव के लोक हुनका पर, तऽ कहूँ बान्हि कऽ पिटबो नहि करन सब। हम तऽ कहै पकड़ि छियै कऽ। भेन्ने मारो। बुझलियै? भेन्ने मारो ई सरदुआ की, तकर बादे एकर दिमाग शांत हेतै, ओना नहि शांत हेतै। एकरा गर्मी चढ़ल छै। मारतन कतऽ इज्जत प्रतिष्ठा जेतन से पहिले कहू ने। लोक धिया पुता छै जे बच्चा के लोक समझाबै छै। जकरा बौद्धि नहि आँय? रहै छै से छौड़ा मर्दाबा एना बौआइ छिछियाइ छै तऽ कहै छै कि हे चल भाइ, बियाह करे के मोन छै। आँय? आ जकरा घरमे हम हक्का आँय? कानैत रहै छी वएह ने। आँय? जे केनहु से आयत हमर से तऽ हमरा लोक कहत आ से ई सरदुआ हमरा फुटली नजर नहि देखत। आ ई घरसँ बाहर जाइए ऐश करै लए। घरक प्यार बड खराब। घरक पटुआ लोक के तीत लागै छै आ बाहर के पटुआ मीठ लाग मीठ लागै छै। प्यार के हुनका भूत सवार भेल छनि तऽ उतारि उतारि देतन लोक एहि समाजमे, बुझलियै? नहि तऽ हुनका आब- कहियौन जे अहाँ केलहुँ से केलहुँ, आब अहाँ गिरवानामे हाथ दऽ कऽ अपना घरमे बैसल करू। बाहर जायत कमाइ लए से नहि हेतै। हाँ? ई बाहर के नाम लै छै बाप तऽ बाप से लड़ लागै छै। बाप से लड़ लागै छै छै। दीदी, की कहियन हम। बुढ़वा की आरज भेल करतै? छियै। बुढ़वा के आइ तक कोई उंगली बतेलकै? हैं, से पहिले आबऽ कहू दै ना छियै बुढ़वा के। बुढ़वा के किया बुढ़वा नहीं के इज्जत आबऽ दै करै छियै, छै? कहबै कंठ पर लाइ धऽ कऽ मारि देथिन, मारि देथिन। जे करम कहियो ने सुनलखिन रहए से करम सब सुनै लए देखै लए मिलै छनि से सब। देखै लए की मिलतै कनिया? उ हमरा बुझाइया हुनका कुमारे से एहि चीज के चक्कर छलनि, आब देखार भऽ गेलै। तऽ बियाह नहि करतै तऽ ओकरे से कहितथिन हम करब? हैं, ककरो जिंदगी कैला बर्बाद नरक कऽ बना देलखिन से देलकै कहू दीदी, पहिले। हमरा जिंदगी के नरक बना देलकै शरदुआ के। जब इहे मोन में रहै तऽ सही बात अहाँ कहै छी, बियाह नहि करिते रहे। आ नहि अहाँ करिते रहे। अहाँ एहि घर से डेग नहि उठे, भगा बेटा के बात, मारे तऽ मारब, गारि पढ़ा तऽ गारि डेग पढ़ब। हम उठेबै बुझलियै? दीदी, हाँ। हाँ, जे करे से करे। जाइ छी कनिया, घर में काज अछि। अहीं दुआरे हम चलि एलहुँ जे माया लागल जे देखियौ एहन सुन्दर ओकर स्वरूप छै, तहन ओ मर्दवा कोन छुतर पाना करै छै। बड़ नीक से केलहुँ पहिले दीदी, कहू। कहि कऽ जा। ताहि दुआरे आ जाबू बजर खसुआ। हमरा तऽ यहाँ सब बात पता रहै छै, लेकिन लोकके इज्जत दुआरे हम नहि बजैत रहै छी जे लोक कहतै घरमे बहूके पता छै, नहि बजै छै। आइ सारा धुए रहतै। आबक तऽ पहिले सब बेर टेंशने दूर कऽ देबै। गाड़ी बात आ हमरा जेहो ने सेहो लोक सब बजैत रहै है, सब निकलि जेतै। चलि एली। ए बाप रे भाई, बताउ। की भेल? कुछ सुनबो केलियै हन गाँव घरमे? गाँव घरमे हम की सुनिए, गाँव वाला के तऽ हम मोजरे नहि दै छी, लेकिन अहाँके बाप जे केलक हमरा संगे से नीक नीक केलक। कथी कहलक बुझली? बुढ़वा? रास्तामे घेर के हमरा बाजि के हमरा बेटा के फुसलेने छै, ई केने छै, ओ केने छै, हमरा बेटा के जन्मल पेट में धिया पुता रखने छै, अपना साथ तऽ छोड़ देलको। तऽ किया ने कहलियै हँ फुसलेने छी? हैं, कहि दितियै। हम कहलियै, सब किछु कहलियै, खूब हमरा से बहसा बहसी भेलै। हँ, तऽ आब बहसा बहसी करैके जरूरते नहि है, बुझलियै? आब बर्दाश्त से फाजिल भऽ गेलै। आब ई कहानीके इंडे कऽ दियौ। चलू, आब भागि चलै छी, बुझलियै? ये हमरा बहुके लोक जा जाके कहै है। हमरा तऽ रास्तामे नेंगराके बेटा कहै छलै, एना एना तोहर बहु गोसायल है। हम चाहै छी आब घर नहि जाय, घर हम नहि जाय। ठीके छै, हमरो खाय लए नहि पचऽ दैया लोग, बुझली? चाहे वहाँके घरके लोग है, चाहे गाँवके लोग हो, हमरा खाय लए नहि पचऽ दैया। चलू चलू, जे होतै कहै छी, पहिने दू प्राणी चलिए आर तेसर आबऽ वाला छी उम्हरे। अरे कमा जान के है तऽ खबै। जहान है। हम अहाँ रहबै ने, उहे घर बनि जेतै, हर चीज बनि जेतै, बुझलियै? ठीक। जेनाहिते छै तेनाहिते चलू, चलू, चलू।